अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक के ऑनलाइन चर्चा परिचर्चा के दोसर एपिसोड में कतेको गिरह खुजल आ समाधानक कतेको बिजलौका चमकल। मुख्य रूप सँ मिथिलावासी जनगणना के मातृभाषा कॉलम में मैथिली लिखैत ताहि लेल प्रेरणा जगाबे केर कार्य योजना पर बल देल गेल। प्राथमिक वर्ग के पढ़ौनी के माध्यम मैथिली व किछु अन्य संबंधित विषय पर सेहो चर्चा भेल। मैथिली मंच के चर्चित आवाज कमलाकांत झा कहलनि, जँ अपन मातृभाषा के प्रति दरेग नहि रहत त अस्तित्व नहि बाँचत आ अनेको भाषा विलुप्त भ चुकल अछि, तें जनगणना मे मातृभाषा मे समस्त मिथिलावासी मैथिली लिखैत। मैथिली समाजसेवी ओ साहित्यकार दिलीप कुमार झा एकटा मांजल रणनीतिकार जकाँ समाधानक सुलझल मार्ग सब देखौलनि। ओ कहलनि जे एहि बातक जागरणक लेल सोशल मीडिया बहुत कारगर होयत। मैथिल पुनर्जागरण प्रकाश द्वारा आयोजित एहि परिचर्चा कार्यक्रम मे अपन विचार व्यक्त करैत मैथिली के वरिष्ठ साहित्यकार ओ मैथिली अभियानी प्रीतम कुमार निषाद समस्त मिथिलावासी सँ जनगणना मे मातृभाषा के कॉलम मे मैथिली दर्ज करेबाक अपील कयलनि। एहि परिचर्चा के संचालन पंडित अजय नाथ झा शास्त्री कऽ रहल छलथि। सखी बहिनपा समूह के मधुबनी के संयोजिका छाया मिश्र कहलनि जे मैथिलानी एहि बेर जागि गेल छथि, ताहि दुआरे एहि बेर बहुत चिंता करबाक बेगरता नहि अछि। मोतिहारी के तुरकौलिया रघुनाथपुर क्षेत्र में जहरीला स्पिरिट से बनल शराब पीबै से एक एक के 10 लोग के हालत बिगड़ल, जकरा अस्पताल ल जायल गेल मुदा बचाओल नहीं जा सकल। बिहार के मोतिहारी में अप्रैल महीना में जहरीला शराब पीबै से 10 लोग के मृत्यु के मामला में मद्य निषेध विभाग जांचक बाद कार्यवाही करैत 14 टा कर्मी के निलंबित क देलक अछि, जाहि के बाद पूरा महकमा में हड़कंप मचल अछि। दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर सीबीएसई बोर्ड में मैथिली माध्यम से पढ़ौनी के आदेश के केंद्रीय राज्य मंत्री जयंत चौधरी के पत्र सोशल मीडिया पर शेयर करैत मोदी सरकार के आभार प्रकट कयलनि। ओ कहलनि जे मिथिला के मातृभाषा मैथिली के शिक्षा व्यवस्था में सशक्त स्थान दियाबे के दिशा में ई एकटा ऐतिहासिक निर्णय अछि। पाकिस्तानक बलूचिस्तान प्रांत रवि दिन एक बेर पुनः भीषण बम धमाका सँ दहेल उठल। प्रांतीय राजधानी क्वेटा केर चमन फाटक रेलवे स्टेशन लग सेना के जवान के लऽ जा रहल ट्रेन के निशाना बना के शक्तिशाली विस्फोट कयल गेल। एहि हमला में कम से कम 24 लोक के दर्दनाक मृत्यु भऽ गेल, जखन कि 50 सँ बेसी लोक गंभीर रूप सँ घायल भेल छथि। मीडिया रिपोर्टक अनुसार मृतक में पैघ संख्या में पाकिस्तानी सेना के जवान अछि। बिहार में भूमि आ राजस्व सं जुड़ल मामला के शीघ्र समाधान के लेल आयोजित सहयोग शिविर के बाद आब राजस्व आ भूमि सुधार विभाग के सामने मात्र 30 दिन के भीतर 16,000 सं बेसी लंबित मामला के निपटारा करे के महत्वपूर्ण चुनौती अछि। मंत्री दिलीप जायसवाल स्पष्ट रूप सं कहलथि जे एहि सहयोग शिविर के माध्यम सं सबटा लंबित मामला के निपटारा होयबाक चाही। नीट यूजी परीक्षा में कथित पेपर लीक के लऽ के राजनीति तेज भऽ गेल अछि। रवि दिन लोकसभा में विपक्षक नेता राहुल गांधी केंद्र सरकार आ शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान पर निशाना साधैत कहला जे जाधरि शिक्षा मंत्री इस्तीफा नहि देत आ परीक्षा प्रणाली पूर्ण रूप सँ सुरक्षित नहि भऽ जायत ताधरि कांग्रेस आराम नहि करत। दधीची देहदान समिति बिहार के एगो महत्वपूर्ण बैसार रवि दिन के महिला सत्संग भवन शंकर चौक सहरसा में आयोजित कयल गेल। एहि अवसर पर पूर्णिया शाखा के अधिकारी लोकनिक उपस्थिति में सहरसा शाखा के औपचारिक गठन भेल। एहि बैसार के मुख्य उद्देश्य छल समाज में नेत्रदान आ शरीर दान के प्रति जागरूकता प्रसारित करब आ मानव सेवा के एहि उदात्त काज में बेसी सँ बेसी लोक के शामिल करब। सीतामढ़ी जिला में शनि दिन साँझ में मौसम अचानक भयावह रूप ल लेलक। तेज हवा, मूसलाधार बरखा आ ओलावृष्टि सोनबरसा, परिहार आ सुरसंड प्रखंड में तबाही मचा देलक। एहि प्राकृतिक आपदा में अलग अलग घटना में एकटा युवक आ दूटा महिला सहित 3 गोटे के मृत्यु भ गेल। घटना के बाद पूरा इलाका में अफरा तफरी आ दहशत के माहौल बनि गेल। राष्ट्रीय लोक मोर्चा के संगठनात्मक चुनाव कार्यक्रम के तहत जिला निर्वाचन अधिकारी बैजनाथ कुमार विमल, जिला पर्यवेक्षक आनंद कुशवाहा एवं जिला सह पर्यवेक्षक इजहार अहमद के देखरेख में सहरसा जिला के 8 प्रखंड के चुनाव प्रक्रिया शांतिपूर्ण आ लोकतांत्रिक तरीका सं संचालित भेल। बीएसएसआरयू जिला इकाई केर वार्षिक सम्मेलन पूरब बाजार के अभिनव विवाह भवन में आयोजित भेल आ एकटा नव समिति के गठन भेल। बीएसएसआरयू बिहार झारखंड के महासचिव शशि प्रकाश के उपस्थिति में समिति के गठन कयल गेल। जिला इकाई के सचिव अमृत राज, सहायक सचिव राहुल मिश्र, अध्यक्ष गौरव कुमार, उपाध्यक्ष पुरुषोत्तम कुमार, कोषाध्यक्ष गौरव कुमार सिंह के एहि में सर्वसम्मति सं चुनल गेल। अपने के जनतब दऽ दी जे एहि में लगभग 100 दवा कंपनी के प्रतिनिधि भाग लेलनि और सहरसा इकाई के विकास पर अपन विचार रखलनि। सशस्त्र सीमा बल राजनगर द्वारा फिट इंडिया मूवमेंट के कार्यक्रम के तहत रवि दिन एसएसबी के 18 वाहिनी द्वारा संडे ऑनलाइन साइकिल कार्यक्रम के 75 संस्करण के अवसर पर भव्य साइकिल रैली के आयोजन कयल गेल। कार्यक्रमक शुभारंभ राज पैलेस परिसर स्थित वाहिनी मुख्यालय सं कयल गेल, जाहि में एसएसबी के अधिकारी, अधीनस्थ अधिकारी एवं जवान सब उत्साह पूर्वक भाग लेलनि। अपने के जनतब दऽ दी जे रैली के फिटनेस एवं स्वास्थ्य के प्रति लोक सब में जागरूक करबाक उद्देश्य सं निकालल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।